आइ घरे जे होतै ने बैठल आ सुतल तऽ सारके ओंघरा ओंघरा के मारबै। पहिले चल तू घरे कनी। चल ने तऽ। बाजारो जाय पड़तै, चल ना। रे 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 रे, अच्छा साले। भैया, भूला भैया तऽ गाड़ी लऽ कऽ भागि अरे गेल। देखलिए हम, ओकरे देखलिए तब ने हम टोकै छियै। अच्छा आ साले घरे, तब हम तोरा देखेबो। गाड़ी लऽ कऽ भगला गा रे। ठीक है, साँझमे तऽ एबे करती ने, तब एकरा हम देखबै। केना कऽ मचरवा एहन के हाथ मचारि देलो, बुझाइ गरम तेल करके लगबऽ पड़तै, दुखाइया हाथ। बुझाइ गेलै कनि कनि। केना घुरिया जीतल ना गाड़ी। जाइ छियै। चलि एलियै। ओकर बीच साले तोरे पर झाड़ि देबो। तोरो साले दिमाग नहीं हो, मोट दिमाग भेल जाय हो। ओकर पीठ तोरे पर झाड़ि देबो, मुसरि देबो हम, से बात बुझि राख। पिता छियो ना या अब एतऽ ओतऽ दिमाग नहीं है, ओकर पित कहाँ दुनिया एकरा पर झाड़ि दे। नहीं नहीं नहीं, अहाँ गाड़ी के चाबी ओकरा केकरा पूछि कऽ देलियै, से बात अहाँ हमरा कहू। गाड़ी के चाभी मंगलकै तऽ दऽ देलियै या। मंगलकै तऽ तो सार बेटी खैन देबो हम। जे जे कहै चिकन मुँहा से से करै छै। कनि बजऽ लगलियै कसि कसि के नहि तऽ हमरा दिया गेलैया। दिया गेलैया? एते देर हम मना करै छी कि ओकरा गाड़ी लऽ कऽ कतहु नहि जाय दै लए। आ ये तऽ जिद करे तऽ हम कथी करू? आँय, ओकर बात सुनू। खेतो में गेल गा तऽ झड़ा फिरे के बहाना से चलि गेलियै छौरी जरे मिले ला। ओ केकरा जरे? ककरा जरे? ललिता छौरी जोरे। हाँ। हमरा तऽ कहलकै खेत में से हम काम कऽ के एलियै। काम करलक या? नहि करलक। नहि, नहि। काम। कते मार मारने रहा है। कैला ओना उतान भ के चली छै गई, कनी रोडो देख के चल ना। अरे बजर खचुआ, उनटले तोय धक्का मार के उनटले हमें तो थरकावे छै आय। हम धक्का मारलो कि तू धक्का मार लहिया? आँख में मोतिया बिन छाड़ देन हम। गे गे, हमरा आँख में केला मोतियाबिन छाड़तै? तोरा आँख में मोतियाबिन छाड़ने तब तो तू हमरा ठेकेते चली छै ने। अरे बजर वाला टाटी वाला, तू हमरा कनखी मान छी कथी कर छै? आन आन कन्या रो सेट जो न। कथी बजली? देखै छी चप्पल चप्पल से मुंह रंग दे बजर खसुआ के, टुनकी वाला कहीं के पटपट्टी वाला नहीं था। आब छाड़ा चेर तो बुझबे करै छी, कहू न त। कहू न कर छै कैला कैला दिमाग में चीज कर दिनो रे हैं। दिमाग है, बहुत दिमाग है, लेकिन कथी भेलो गए? देखो तो भाई, how छोरा में धक्का मार लके कैसे तुम टोले कनखी मारे, उन टोले हमरे गायर पड़े है। हम कहाँ धक्का मार लिया, कनखी मार लिया? झूठ बाजी छी तू। अरे करबा हम झूठ बाजी छी? तो कथी है? की देखो त मन मतार के तो हम के लखा देखलो। ए का काम करै छी घरमे? मतार बहिन ने हो, छौरी के लाइन, छौरी के लाइन केना आरो आरो छोड़बै लड़की लड़की। कथी भेल? कथी भेल? केला मारै छ? आर बर्बाद केला मारै छ? छौरी के जिसको अबे नहीं चले जिसको भी। छोड़ दे, छोड़ दे, आराम से बात करो ना, आराम से। कथी कहलियै रे? हम नहीं कतू कहलिया। उन टोले धक्का मार धक्का, उन टोले कनखी मार छै बजर खसुआ कहीं के। झूठ बाजी छौरी। एकरा घर में कोई संस्कार दिया वाला है कि नहीं? हम कहाँ कुछो कहलिया? हो है, गलती भऽ गेलै, गोर लगै छियै। है जो बुआ जो। आई दिन से समझा दो, कह दे छी हम ठीक नहीं मानबो। है पढ़ाइयो छोड़ि देलकै। आब कथी कहै छै, हम एकरासँ मजबूर छी की? कथी हम सब कथी कहब? कथी इएह कहब, ई राह चलते रास्ता पर कोई चले तो ओकरा देख कऽ चली ला। ई छेड़ा छेड़ी वाला गप है तऽ ओकरा एरिया में लापता कर देबे एके बेर। कर देखा, उठ बैठ कर, उठ बैठ कर। गलती करे साला, दिमाग नहीं पढ़ा कहली तो पढ़लकै नहीं। भाग रे, उठ। सुधरि जो, आइ दिन से सुधरि जो। चल घरे तू, चल घरे, घरे चल। जो जो, कतऽ जाइ छलियै? एंडे जाइ छलै हमहूँ। हँ तऽ तोरा आओर कोनो काम धंधा नहि ने रहौ तऽ घुमित रह, बस भऽ गेलै। जो ओनाहिते जाइ जो छलियै। जो, जल्दी जे अपन घर चलिए। आ तब देखियौ फेर एकरे जरे साँठ घाट करे है के। हँ ये ठीके कहै छियै, कते मारि मारने छलैया। आइ दिमाग ओकरा नहि है एकरा। हम गोर हाथ धोइ छियै, हमरा कनि नाश्ता दिअ खाइ लए, आ साँझमे जे अबै है ने तब ओहि सालेके देखबै छियै हम। जो रे जो, जो पर गा। जा। एकरो पर ध्यान राखू। ये उ तऽ ठीक ए है। घई यार है, ठीक है के तऽ से बात बुझलियै, साले मोट दिमाग के है ई। धिया पुता है तऽ मोट दिमाग के रहबे करतै कनि मनि ने। भला नहि कहलियै मर्दवा के से हमर हाथ मचारि के चाभी लऽ के चलि गेल, नहि तऽ ओकरा तऽ आओर काटि दैतियै। जाइ छियै खाय लए दी। कहाँ अबै, कते लेट भऽ गेलै। कतेक बाइक हकै छी अहाँ भुला? पिछड़ि गेलै। बैसू। आ बैसू ने जल्दी से ना। गाय जइए जे मन करिए ते ते कहू। देखी छी भैया वही दिना तेल भरेल के 7 टंकी फूल है। चलू ना, हमरा मोमो खाए के बहुते मन करे, गरम गरम मोमो खाए बाजार पर। मोमो सब खाए के मन करे? हाँ। अच्छा नहीं कोनो बात, चलू। आ कहलिया आर कथी सब खाए के मन करिए से सब कहू ना। पानीपुरी। हाँ। और कथी है, चाउमीन। आरो कुछो कहू ना, दू तीनो गो सामान खाए लागी जेबै। ई सब खा लेबै ताहिके बाद बाजार में चलू ना पहिने, तब आइसक्रीम खेबै। आइसक्रीम ठंडी में? हाँ तऽ कथी ठंडी तऽ की भऽ गेलै, तबो हम खेबै, चलू ना। आ कुछो लिपस्टिक उपिस्टिक के एम्हर उम्हर के सामान? उ सब छिते, चलू ना अभी नहीं किनबै, कोनो किन देब। अच्छा नहीं कोनो बात, चलू। पढ़बे करै छी, रातिमे नहि पढ़बै? पढ़बे नहि। ए, पढ़बै नहि तऽ कोना के बजै छी, कोना के गए बोलो तऽ अभी तक तमीज नहि भेल। हाँ झूठे के दिमाग। रे तोरा प्यार से नहीं बादल पर पढ़बै नहि आ होमवर्क नहि देलहो बनबै लए? नहि। खाली पढ़ी लए देने। हाँ याद कऽ के कहले आबला। आ लिखऽ वाला कोनो होमवर्क नहि, मैथ आर कोनो होमवर्क नहि देने है ये बनबै लए। ये सुन ने, स्कूल से नाम कटा दै छियै। आ मास्टर बाबू अहाँ बनि जाओ, पढ़ा दियौ। लिअ लिअ ना। नहि कोनो बात, जकरा पुछलिए तऽ प्यार से बोलतै ने, पढ़बै नहि। तऽ प्यार से कैले नहि पढ़ाइ छी, बुझबे करै छी अहाँ। नहि चिकन मुहा तऽ चिकन मुहा इशार करी के मुँह एते ने। लिअ पढ़ू। छोट नहि बजै है, कैले अथी छोट छोट बात पर करैत रहै छियै, दिमाग खराब है। लिअ झोरा लिअ। झोरा हम के लू? कैले ले है झोरा, बाजार नहि जेबै? देखै छी बोली निकले है एने के पर है रा। हम अपन मने से पढ़ै छी ने। देखियौ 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 बजै केना के, कते कड़ा से बजै। मारि दै छी कोइ, चुप्पू ना। मारि दै छी ने, बोली संस्कार कहिया सिखतै? अस्थिर संस्कार सिखा कहिया देबै, सिखतै? बुझलियै? हम सिखा देबै संस्कार, हम सिखा देबै। लिअ झोरा लिअ आ तरकारी राखू। खूब सिखौने छी अहाँ। नहि जेबै तरकारी, एकरा जते तरकारी तीमन लाबि कऽ दै छी एकरा सबके खाइ लए ने, तते साले सबके दिमाग मोट भऽ गेलै, मोट। होतै। खाली नून मिरचाइ पीस कऽ चटनी दियौ तब होतै दिमाग पातर। होतै नूने मिरचाइ के चटनी, अहूँ खायब नहि कोनो। हँ, दूध जे दै छियै एकरा सबके खाइ लए, भैंस के दूध नहि दिअ, जम्मे के बेच लिअ। हाँ बेच लेबै। ये प्याजो नहीं है घर में, तेलो नहीं है घर में, एकर चटनियो कर के केना के देब जे खैबै? हाँ ठीके है, प्याज नहि है ने तऽ जाइ छी हम लाबै लए, लेकिन एकटा बात सुनि लिअ। कथी? ओहि चिकन मुआ के खाना साँझ में नहीं बन के चाही, ओ साले घर में नहीं खेते। कतऽ खेतै? बाइक लऽ के गेलै या अबै चलिए, हम कहलिए भुला सुन सुन, भागलिए बापे पुते। तऽ कहलक यौ ने खाइए गेबै? नहीं कहलकै तऽ कथी, नहीं कहलकै तऽ कथी? नहि वएह पुछली। ओ हमारा गिरी करते खेतों में गेलै तऽ काम केलकै या कोनो काम नहीं केलकै या। ठीके है, ओ होतै बना लेबै, लेकिन देबै नहि खाइ। कथी बना? नहि बनेबै ओकरा सती, नहि बनेबै, तीनू गोरा सती बनेबै, भऽ गेल। हाँ तीने गोरा के बन के चाही। होतै। आ एकरा कनि कमे के दियौ खाइ लए। कैला? कैला विद्यार्थी वाला लक्षण ने है, खाए है घूरे एते एते आ भैंस जी का सुते। ए विद्यार्थी के कथी लक्षण हुए, कथी हुए? 5 लक्षण। पढ़ऽ के। पढ़ऽ के नहीं, 5टा लक्षण की हुए विद्यार्थी के था? नहि। हाँ तो नहीं था तो सीख ले। काग चेष्टा बको ध्यान स्वाम निंद्रा अल्पहारी गृह त्यागी। हाँ तऽ सिखा दी जाइए ने। बुझलिए एकर मतलब कथी होइ है? नहीं है था तो कहियो नहीं था है। नहीं। कौआ जी का चना खोबन चटपट। हाँ जेना कोई आया तऽ सुते केना जाइत रहे? बोकला जी का ध्यान लगा के किताब पर दे ध्यान, आ कुत्ता जी का सूत कनिको खड़बड़ेले तऽ चट जाग जो, 4 बजे से जाय के पर, बुझली? आ अल्पहारी मतलब कम में खाना खो, आ गृह त्यागी मतलब आब घर तऽ नहि त्याग सकैए, पहिले गुरुकुल में लोग पढ़ै छलै तऽ गुरुए के आश्रम में रहै छलै। त्यागो देब ने तऽ ठीके रहतै, चल जाय कहियो ओने ओने पढ़ि लेब। कैला, कम से कम अखन एते कहै भाषण छियै- नहि सुनऽ पड़त। बॉर्डर्स करा देबै। कैले बॉर्डर्स करा देबै? आँय, एगो है ओ नहि बता रहे, एगो हमरा रहे तो कोन बॉर्डर्स करा इएह देबै? घर में रहि रहि कऽ बिगड़ि गेल है। हाँ, नहि बिगड़ल। देखी तो तकै केना जेना हम एकर दुश्मन रहियै। हम कहाँ कहै छियै हमर दुश्मन छा? तोरे नीक बुद्धि लए कहै छियौ हम। देखी कहै छियौ सारू चिकन मुहा नहि पढ़लकौ, तू पढ़ि लिख कऽ बड़का आदमी बन, ताहि दुआरे ध्यानसँ कनि पढ़, बुझलिही? हाँ। तोहर चिकन मुँह नहि हौ से कोनो छोरी बियाह कर तू चट दाही। पढ़ल लिखल रहबही, गुण रहतू, नौकरी करबही तब होतू बियाह दान, नहीं तऽ साले बियाह दान नहीं होतू तोहर। बियाह केना नहि होतै तऽ अपन केना भऽ गेल? या तऽ भेल है ने। चिकने आदमी से बियाह करतै तऽ निमन। भेल है ने। हटू, हमरा बाजार जाय पड़त, फेरो बाजार जेत हमरा। कथी बाजार जे दिए कहबै करी किया है और कथी कह? ले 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 पर ओकर भाषण नहीं सुनी है। हे, ये ना सुनू ना। कथी याद करे ला देने हो से याद करी है। स्कूल में से तोहर सर बड़ कंप्लेन करते रहे, याद कर कर सर के सुनबी है और नहीं तो हम याद जे करेबो तो जिंदगी भर याद एक रहतो। किलो से बात चूड़ा लऽ लेबै, एकरा टिफिन दै लए कनी दिक्कत भऽ जाइ, भुजि कऽ देबै, जाउ। कैले वो ते कहलियो खियाबही पर कैले जोर दै छी तू? भैंसी कहीं भैंसी बना दही ओकरो। हे, हमरा लागि ने ने जाउ 1 किलो चूड़ा। सनका है सनका। आइए बौआ, अहाँ कैले ओना जोर जोर से बाजैत रहै छी ओकरा भैया जोरे? आँय, ई पीठ लहरा दैत रहियै। कैले पित लहरा दैये? निमने बात अहाँके सिखबैया ने? आँय, अखनी से जे डाँटि कऽ समझा के नहि रखत तऽ उहे चिकन मुँह नहि धोबै? आँय? नहि। हाँ तऽ पर पर अहाँ बुधियार छी, बढ़िआँ से याद कर, नाम निकालू स्कूल में, तब ने हमरो आरके नाम रोशन होतै जे एगो नहि पढ़लकै तऽ एगो पढ़े है। पढ़ तब हम काम धंधा करै छी। मजा लगी नहीं? चल आरो मजा लगी। हम तऽ जाइ छी, बुझाइ छै पूरा थाकि गेल। थाकि गेल छियै तऽ जाइ तू। आब तऽ आइ ने काल्हि तऽ जँतबे करब। मजा लगी छली ने? बहुते मजा लागल। जब यहाँ होटल वाला जोरे केला मुँह लगा ले लिअ। हमरा जिसका आबैत रहे दोसर कोइ तऽ हमरा नहि बढ़िआँ लगैत रहे। एहने होइ पड़ी है। हे, हम कथी कहै छी, अहाँ जाउ घरे, हमहूँ जाइ छी घरे। हम गाड़ी लऽ के निकलल छी से भैया देख लेल। देख लेने? हाँ। हाँ तऽ ठीक है, जाउ ने, हम जाइ छी। अच्छा, हेतै। जाउ ने, by. By. Love you. Love you too. Sir क्या मन करती ने हम चलि जेबी कहियो। एक कार घर में काल कंठ है, देखे देखे डर लगे। आइए ढील सब भऽ भऽ गेल यऽ। हाँ। आइए नहाय सोनाय नहि छियै? आँय, निहाय छियै, बुझाइ अहीं वाला पटि गेल है। सुतै छी चिकन मुहा लऽ कहाँ दुनू हमर वाला पटि जाइ। चिकन मुहा कोनो छोरी के पटा के एलो तऽ ढील तब की कहै छै भऽ गेल है। एने सुनो, कथी कहै छै, छुट्टी दिन ने शनि दिन हम की कहै छै अहाँके अथी करि देब, निमनसँ नहा देब। अच्छा। शैम्पू लगा के जे कनि देर छोड़ि देबै ने तऽ जे चमड़ी तमड़ी है सब निकलि जेतै। निमनसँ ने हमर नहा देब तब सब साफ भऽ जेतै। आ कपड़ो लत्ता देखिए केहन केना मोल करि लै छी अहाँ यै। हट, एते पैघ। कहले भौजी, कहले भौजी, तभी हाथ में सोरि दिले तो दुखाई हब। ध्यान आबै छौरी ला या कथी करै छ? सोना भाई हमर, तू कैला पिताइल छै? कथी भेलो तोरा? गाछी ने मारलो हो ने। सॉरी सॉरी। हाँ, जाउ ना, सॉरी सॉरी। भौजी। सॉरी सॉरी करै छै। ई ले चाबी। भागू एने से। कैले लू हम चाबी? जाउ ने, देब मालिक के देब, अहाँ अपने से चाबी। प्लीज भौजी, ई या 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 चाबी है। भैया के नहीं कहबै। कथी नहि कहबै? मतलब पिताइल ही नै। हाँ। कनि अहाँ मना लेबै। हम नहि मनेबै, हमरा से नहि पिटाल। हे। पकड़ू कनि। हे, गोर लगै। पकड़ू। हे, गोर लगै छै, आइ बचा। कैले गोर लगै छी? आँय, कखनो हाथ मचारै छी आ कखनो गोर लगै छी। गरम पानि करली, गरम तेल लगेली, तब कनि आराम बुझाइया। आँय, मिस्टेक हो गेल। भैया के कहली नहि, नहि तऽ भैया चीर दैत सीधे। हम बुझी छली कि हमर भौजी नहीं कहता है। हाँ। हाथ मोसर देलक भौजी। नहीं रे गदहा, हम जे गड़ी निकालू ने गाय वाला घर में से तो हमर हाथ छलिए मोरा गेल। हँ, टूटलै नहि, खाली एकर टूटे वाला छलै। भने हाथ मोड़ा गेलो, भगवान जैसे टूट नहीं गेलो। भौजी, हम जाइ छी भैया सनेस लऽ कऽ अबियो तऽ हम। तऽ रस्ते में सनेस लऽ लेबै? हाँ, हम चलऽ अभी तऽ। जाओ जाओ, लऽ लेब रस्ते में। हा, पकड़ू चाबी, देबो कर। नीचा भौजाई बचा ना तऽ भैया एकदम गरमायल होते। गरमायले य इन्होर भेल है, जतऽ जे पड़त नहि ततऽ छिला जाय। पकड़ू चाबी। ताहि दुआरे कहै छै कनि बचा लू, गड़ी के छोड़ि दै छियै तहन भैया के काम। हाँ, गाड़ी के गेलै नहि, छोड़ि देबै। आब काम भऽ गेल ने, भैया गेलै बाजार। ओहिने दुनू टा देवर है हमर, हमरा उल्लू बानर बना कऽ रखने रही। आब कथी केना कऽ बचाउ? आब देवर है तऽ कथी करू, बचाबऽ तऽ पड़तै। धिया पुता सब पोसने छी, मारैत रहै तऽ हमरा नहि नीमन लगैत रहै। अच्छा, नहि कोनो बात, आबऽ दै छियै मर्दबाके, कोनो उपाय लगा कऽ बचा लेबे करबै। के बियाह करा देबै ने तब। हाँ। सनेस जाना। सनेस के बियाह आ अच्छा चल ने, सब गोरा के ने घर ही देबो सनेस। आ पर हुनकर याद कऽ लेलही ने? हाँ। हाँ, तऽ हमरा घरे सुनबऽ पड़तौ। अच्छा, आ बुल्ला भैया आलो? हाँ, आ भाभी के गोर सब लगी छल, कहै छलै जे बचा लिह, बचा लिह। ए, तऽ भौजी के पटियाबै छलै? हाँ, हाथ भौजी के मोसैर देले छलियै। हाँ, तऽ मसरि देने छलै? हाँ। अरे, तऽ तोहर भौजी हमरा लग कहाँ कहलको? तब भी नहीं कहलको, डर है जे आरो मारि दह तो। ए, तोरा लग बजै छलै ई बात सब? हाँ। अच्छा, ठीके है। ओकरा रब से ही नहि, रब से ही नहि, तऽ आइ रब सँ देलियै, बुझलियै? ओकरा साँझमे चल आ तब ओकरा हम देखबै छी, बुझली कि नहि? हम कहै छु खाली तू भाय पढ़ लिख आ पढ़ल लिखऽ पर मात्रे ध्यान दही, बुझलियै? तोरा हम बहुते बड़का आदमी बनेबो। चिकन मुँहासँ बढ़िआँ तोरा सब चीज रहतौ, बुझलियै कि नहि? पढ़बही लिखबही तऽ तोरा एकदम ऑफिसमे जेबही काम करै लए, हमरा जिका खेतमे काम नहि करऽ पड़तौ। आ चिकन मुँहाके एकोटा बात नहि कर। अच्छा। बुझली कि नहि? तू हम जे कहबो आ भौजाइ जे कहो से करा, खाली तू अपना पढ़ऽ पर ध्यान दही। आ कोनो बात जे चिकन मुँहा कहतौ ने छुपा कऽ राखऽके लागी, तो ओकर बातमे नहि पड़िहे। नहि तऽ हम जे सुनबो कि तू ओकर बातमे पड़ै छी तऽ बड़ मारि मारबो हम। अभियो कथी कहै छलै? चुप ना भाई, चुप ना, चुप ना। हाँ, कोनो बात हमरासँ नहि छुपबिहे ओकर। अच्छा।